तऽ यादव जी नीतीश कुमार फेरसँ पलटी मारि देलखिन। केना देख रहल छियै, की मतलब ई उचित छलैया? ओ तऽ दल बदलू सब दिना रहि एला। अच्छा, सब दिना। हँ हँ अच्छा, तऽ हुनक हम विशेष बात की कहू। तऽ लोकसभा इलेक्शन अबै वला छै, 30-35 दिन आओर मात्र बाँचल छै, तऽ की लगैया देशमे पुनः एक बेर मोदिये सरकारके लोकसभ नहि, चाहतै नहि। या राहुल गांधीके मौका देबनि? मौका भेटतनि सब। अच्छा, राहुल हँ गांधीके हँ मौका हँ भेटतनि। भेट। ललित भैया, अहाँके तऽ हम बहुत दिनसँ देखै छी। आइ शिक्षा पात्रता परीक्षा होइ छै, सी टेट। जी। 20टा भाषाके मान्यता देल गेल अछि। मैथिलीमे नहि भऽ मैथिलीके रहल भाषा छै। नहि के मान्यता नहि गेल अछि। बिल्कुल। सबसँ दुःखक बात हमरा की अछि। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। एक बेर पुनः हमरा सब जे छै से अपन बहुप्रतीक्षित कार्यक्रम मतदाता मोनक बातके अगिला अंक लऽ कऽ सोझा छी और स्वागत कऽ रहल छी। आइ हमरा सब एखन ई झंझारपुर लोकसभा क्षेत्र छै, राजनगर विधानसभाके नकटीमे हमरा सब छी और एहिठनका जे किछु प्रबुद्ध मतदाता सब छथि तिनका सबसँ हमरा सब बातचीत करबाक कोशिश करब। और एहि बीचमे एकटा डेवलपमेंट भेलै। एखन तकके जे हमरा सभक रिपोर्टिंग रहल ताहि टाइममे महागठबंधनके एहिठाम सरकार छलै, मुदा नीतीश कुमार कखन की करता, दहिना हाथे की करता ओ बामो हाथके नहि बुझल रहै छै, तऽ ताहि परिस्थितिमे सरकार बदलि गेलै आब और ई आब एन डी ए के एहिठाम सरकार भऽ गेलै। महागठबंधनमे ई जे सीट छलै लोकसभा झंझारपुर, से जनता दल यूनाइटेडके एहिठामसँ सांसद रामप्रीत मंडल छलाह है, मुदा आब ओ सांसद भऽ गेला महागठबंधनसँ निकलि कऽ राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधनके अर्थात एन डी ए के सांसद भऽ गेला। आओर बहुत रास एहन तरहक चीज छै जे भारतीय जनता पार्टी एकटा एहन वॉशिंग मशीन छै जे ओहिमे गेलाके बाद सब साफ सुथरा भऽ जाइ छै, एहन विपक्षीके जे छै से दावा छै। तऽ एहिठुनका मतदाता सब छथि तिनका सबसँ जनबाक कोशिश करै छियनि। एखन जे हॉट टॉपिक छै ओ तऽ इएह छै जे नीतीश कुमार एक बेर पुनः पलटी मारि कऽ जे छै से एम्हरसँ ओम्हर भऽ गेला है। की शुभ नाम भेलै अपनेक? गोनी चौपाल। अच्छा, तऽ चौपाल जी, सबसँ पहिले शुरुआत तऽ एतहिएसँ करै छी जे नीतीश कुमार पुनः एक बेर पलटि गेला, तऽ ई अल्टी पल्टी जे नीतीश कुमार मारैत रहै छै तऽ तकरा केना देखै छियै अपने? भले ही नीतीश कुमार को कोई मैथिलीमे कहियौ, मैथिलीमे कहियौ ने। हँ। अच्छा, हम इएह कहऽ चाहै छी जे भले ही नीतीश कुमारके कोइ पलटू दास कहै छथि या उलट पुलट करै छथि, ताहिसँ नहि कोनो बात छै। हमरा सबके ई विश्वास अछि जे अगर पलटि कऽ अगर वही पार्टीमे गेला हँ तऽ कोइ बात नहि, लेकिन जनताके सेवा करता। जनता के सेवा करता। हाँ। तऽ 18 सालसँ तऽ सएह कऽ रहल छै, तऽ 18 सालमे की परिवर्तन बुझना जा रहल? 18 सालमे बहुत किछु केला हा। यानी बिजली देला हा, घर घर जल देला हा, एहन एहन काज कतेक छै जे केला हा। अहाँ गाँवमे घर घर जल पहुँच रहल छै? हँ, बनेला हा जरूर। नहि नहि, तऽ ई चौपाल जी कहलनि हेतै ने, कहि रहल छी। हँ, तऽ एकर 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 बलके पानिके अखन सब किछु तऽ बनि गेल छै, लेकिन पानि अखन जल पहुँच नहि रहल छै। मतलब ई कतेक दिनमे ई नल जल जवान हेतै यौ? ई 5 सालसँ तऽ हमरा सब सएह देख रहल छियै जे ई सात निश्चय पार्ट 2 आबि गेलै पार्ट 1 के खतम भेलाके बाद, तऽ ई सब दिन जे छै से नल लगिते रहतै कि पानिओ एतै कहियो? पानि तऽ होतै। अच्छा। लेकिन आब ओकर तऽ वएह ने करता जखन करता। ओ तऽ लगा देलखिन तऽ पानि तऽ होबे टा करतै। अच्छा, पानि आइ होइ, काल्हि होइ। अच्छा, लोकसभा इलेक्शन अबै वाला छै। गोसाई, अपनेक शुभ नाम की भेलै? उदेश्वर यादव। अच्छा, तऽ यादव जी, नीतीश कुमार फेरसँ पलटी मारि देलखिन। केना देख रहल छियै, की मतलब ई उचित छलैया? ओ तऽ दल बदलू सब दिना रहि एला। अच्छा, सब दिन। हँ। अच्छा। तऽ हुनक हम विशेष बात की कहू। नहि नहि, कहबै कहबै ने, चूँकि अहाँ एहिठुनका प्रबुद्ध मतदाता छियै। तऽ ई जे 15 महीनाके बाद, 18 महीनाके बाद जँ एम्हरे अयबाक छलनि तहन तऽ जेबे नहि करितै। करितथि। सएह ने? सही बात। आ नहि उम्हर गेला तऽ उम्हरे उम्हर रहितै। रहितथि, एक तरफे रहितथि। एक तरफे रहितै। हँ। अच्छा, तऽ लोकसभा इलेक्शन अबै वला छै, 30-35 दिन आओर मात्र बाँचल छै, तऽ की लगैया देशमे पुनः एक बेर मोदिये सरकारके लोकसभ नहि, चाहतै नहि। या राहुल गांधीके मौका देबनि? मौका भेटतनि सब। अच्छा, राहुल हँ गांधीके हँ मौका हँ भेटतनि। भेट। अच्छा, तऽ ई जे वर्तमान सरकार 10 सालसँ चलि रहल छै, एहि सरकारके कामकाजके कोन रूपमे देखै छी? कोनो रूप नहि देखलियै। कोनो? ओहिना खाली ढाँचा बना कऽ पब्लिकके ठकि रहल छथिन, बस इएह हिनक रिकॉर्ड छै। अच्छा, वृद्धा पेंशन भेटै छै अहाँके? हँ, हमरा भेटै। अच्छा, तऽ राशन ताशनमे 5 किलोके चाउर से सब भेटै छै? हँ। अच्छा, सेहो से भेटै? हँ। अच्छा, तऽ चौपाल जी कहै छलाह जे नल जलमे पानि पहुँच रहल छै, तऽ अहाँ घर? नहि नहि, झूठ बात। अच्छा, झूठ बात छै। हँ, खाली बनौआ बात छै। अच्छा। हँ। अच्छा, एकटा चीज कहू, अहाँके जे पेंशन आबि रहल छै, तऽ पहिले जे पेंशन अबै छलै तऽ ताहिमे 100 200 एना जे लोक राखि लै छलै, से तऽ आब नहि होइए? नहि होइए। आब सीधे अकाउंटमे आबि जाइए, मतलब 4 के 400 टाका आबि हँ। जाइए। हँ जी। तऽ एहिके लेल तऽ श्रेय देबै ने सरकारके? हँ, से देबै। से श्रेय हँ। देबै। अच्छा, तऽ ओ गैस तैस भेटल छलै, उज्ज्वला फ्री वाला? फ्री वला भेटल। अच्छा, गैस भेटल छै? हँ। आयुष्मान कार्ड बनल छै, हेल्थ वाला? हमरा वला भेटल नहि। अच्छा, तहन सभटा चीज भेटबे कयला तऽ कहै छियै जे किछु नहि। हँ। इहो बात छै ने, अहाँ कहलहुँ जे राशन कार्ड भेटले अइ, 5 किलोके चाउर भेटैए, हेल्थ कार्ड भेटल अइ, सभ किछु भेट रहल अइ। अच्छा, तऽ एहिठुनका जे सांसद छथि रामप्रीत मंडल, 5 सालमे हुनका देखलियनि कहियो? नहि देखलियै। नहि देखलियै। तऽ सांसदके रूपमे रामप्रीत मंडलके क्या, मतलब 10टा मे सँ अगर कही नंबर दै लए तऽ कएटा नंबर देबनि? हुनका हम एकोटा नहि देबै। एकोटा नंबर नहि देबै। देखियौ, कने एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ। अहाँके की नाम अछि? सूरज यादव। अच्छा, तऽ यादव जी, नीतीश कुमार जे पलटी मारलखिन हेँ, तऽ एकरा की बिहारके लेल, मिथिलाके लेल शुभ कहि सकै छियै कि अशुभ छै? अशुभ है छै कि। अशुभे छै। अच्छा, कोन हिसाबसँ अशुभ छै? अशुभ एहि दुआरे जे पलटी मारैत रहता, जनता मरैत रहत। जनता मरैत रहत। हँ, तऽ इएह तऽ छै ने अशुभ, हँ। मतलब उम्हर गेला तऽ उम्हरे रहबाक चाही ने, एम्हर छला हेतै। हँ, एको साइड रहैत ने, से तऽ पलटू भैया छथुन। अच्छा, पलटू भैया छै। हँ, तऽ आओर की, खाने 6 महीना ने, 6 महीना ने, फेर बदलियो वाला नहि हो ने हो भऽ जेता। इहो कोनो ठीक छै? एखन तऽ लगातार लाइनमे छेबे करैत लाइन। फेर फेर बदलि सकै छै। फेर बदलि सकै छथि, हुनका कोन छनि? देखियौ, देखियौ, भाषाई भाषाई मर्यादामे रहि कऽ अहाँ आलोचना करू, अहाँ स्वतंत्र छी आलोचना करबाक लेल, लेकिन भाषाई मर्यादामे रहि कऽ। अच्छा, तऽ ई अहाँके जे सांसद छथि रामप्रीत मंडल, हुनका 5 सालमे देखलियै ने? कहियो नहि एलै, कहियो नहि घुरि कऽ। कहियो नहि? ना, खाली अपन वोट लेलथि, गेलथि अपन। एहिके बाद कोन जनतासँ मतलब छनि, की सुविधा छै, नहि सुविधा छै? कहियो आइ तक हुनका डायरेक्ट अबियौ ने, कहियो ने जनता लगमे अबै बीचमे। बिल्कुल। अच्छा, एकटा चीज कहू जे ई नरेंद्र मोदीके सरकार जे 10 सालसँ देशमे चलि रहल छै, ओ केहन सरकार छै? सरकार अपना लेल ठीक है, लेकिन ढकोसला दै छथिन, एना देब, ओना देब। की दै छथिन? किछु नहि दै छथिन। महगाइ चरम सीमा पर छै, सब तऽ बेहाले। महगाई महगाई चरम सीमा पर बढ़ि गेलै। अच्छा, तऽ तब राहुल गांधीके की एहि इलेक्शनमे अहाँ सब भविष्य देख रहल छियनि? यौ, आवाज आबि रहल छनि एहिबेर जे सरकार बदलू, सरकार बदलू। आओर तऽ नहि कोनो। सरकार तऽ अहीं सब बदलबै, जनते बदलबै। हम सब की के पूरा जनता से कि हम देबै ताहिसँ नहि ने हेतै पूरा। सब गोटा तऽ एकेटा वोटके मालिक रहै छै ने। हँ, वएह बात। देखियौ, अपन भाग अपन अपन जनता तऽ उबरल छै हिनकोसँ। अच्छा, ई राम राम मंदिरसँ लगैया जे किछु देशमे कोनो तरहक बदलाव हेतै? अथी बदलाव, मंदिर तऽ हर गाँवमे हर जगह बने, मंदिरसँ की होवला छै? जनताके अहाँ देखियौ ने, मंदिरेमे पूजा करैत रहबै ताहिसँ हेतै कि जनतोके देखबै? इएह बात छै। तऽ ई हेल्थ कार्ड तार्ड बनल छै? नहि, हमरा हेल्थ कार्ड नहि बनल। 5 किलोके भेटै छै? हँ, 5 किलो दाना भेटै छै। अच्छा, राशन कार्ड सब से सब छै? हूँ। अच्छा, से सब छै। तऽ जॉब वाला, मनरेगा वाला कार्ड अहाँ सबके बनल छै कि नहि, अहाँ सब बनेने छी? यौ, बनौने रही, आब कतऽ गेलै, नहि गेलै, ओकरा कोनो वैल्यूशन छै, किछो छै? अच्छा, तऽ मुखिया जी नहि दै छथिन कोनो? मुखिया जी की, आ केओ जनताके कोइ गरीब खेतते छै? आब केकरा नामसँ की एलै, नहि एलै, हम सब ओहिठाम मस्तेज रहै छी। कार्ड तऽ बनल अछि। अच्छा, ठीक। कने कने एक बेर, कने अपने एम्हर आबी। की की शुभ नाम भेलै अपने? कपिल देव राउत। अच्छा, तऽ ई राउत जी, ई जे पलटी जे मारलनि हँ नीतीश बाबू, तिनका कोन तरहे देख रहल छी? कोन तरह देखै छियनि? ई तऽ इनका तऽ ई छठम बेर या शायद सातम बेर, नौम बेर छनि। आँय, नौम बेर जखन जेम्हर देखै छथिन जे हमर सरकार बनत, हम कुर्सी पर बैठब, तेम्हर ओ पलटै छथिन। आ काम काम ओना तऽ काम कोनो बेजाय नहि केलखिन हेँ, लेकिन जब बुझै छथिन आब हमर नहि चलल एहिमे, तऽ ओहिमे भगै छथि। ओहिमे यदि हुनकर महत्व नहि भेटलनि तऽ एहिमे भगै छथि। कोन कोनो भाग जा कऽ ओ कुर्सी लेकिन नहि छोड़ऽ चाहै कुर्सी छथिन। नहि छोड़ऽ चाहै छथि। ई सबसँ बड़का बात भेलै जे कुर्सी नहि छोड़ऽ चाहै छथि। अच्छा, एकटा चीज कहू ओना जे तऽ छै जे आब हुनका अवस्थो आबि गेलनि, कोनो युवाके चांस देल जाय। युवाके चांस। हँ। बहुत सुन्दर बात जे छै से राउत जी कहलनि हँ। ओहिके बाद एकटा चीज हम आओर अपनेसँ जानऽ चाहब जे इलेक्शनमे आब आचार संहितामे हमरा लगैए जे मुश्किलसँ 30-31 दिनका समय बाँकी रहि गेलै, आचार संहिता देशमे लागि जेतै आओर 2 दिन बाद जे छै से 1 तारीखके अहाँके अन्तिम जे बजट छै, अंतरिम बजट जकरा कहै छियै इलेक्शनसँ पूर्व, से हेतै। तऽ अबैवला इलेक्शनमे की केना जन देशके की मूड छै? जनता सब की सोचि रहल छै जे मोदिये सरकारके पुनः एक बेर स्थापित कयल जाय या राहुल गांधीके आब अवसर देल जाय? नहि, राहुल गांधीके आब अवसर देल जाय। राहुल गांधीके अवसर देल जाय। अरे, युवा मने उमरके हिसाबसँ सब किछु लोकके नहि, कम मतलब भए गेल। उमर के हिसाबसँ सिर्फ नरेंद्र मोदी के उमर बेसी भऽ गेल छनि ताहि दुआरे राहुल गांधी के अवसर देल जाय या फेर राहुल गांधी में कोनो एहन विशेष कोनो विलक्षण गुण देखा रहल हेतै राहुल गांधी के अवसर देल जाय। राहुल गांधीके अवसर देबै तब ने बुझबै काम करता कि की करता। अवसरे नहि भेटलै ने, कते दिनसँ नहि भेटलै ने अवसर। अवसर तऽ 10 साल पहिले हुनके साल, मतलब एतेक साल, साल दर साल तऽ हुनके परिवारके अवसर भेट रहल छलनि। एहन थोड़े छै जे राहुल गांधी नहि, तऽ कतौसँ अहाँके ओ घरसँ समय निकलि दोसर कऽ छलै। अच्छा, ओ समय दोसर। हँ, आबक समय दोसर छै। अच्छा, मतलब जेना ओ समय की छलै आ एखुनका समय की छै से कने एक रत्ती बुझा दिअ। ओ समयमे आइ समयमे अन्तर नहि छै। की अन्तर छै सएह तऽ हम जानऽ चाहै छी जे की अन्तर छै। हमरा हिसाबसँ तऽ महगाइ ओहि समय ओहि समयमे जे छलैए तऽ देश बहुत मानि लिअ अहाँके गिरल छलै। अच्छा, तऽ ई उठेलकै के से कहू तऽ अपने गपमे गोसाई फँसि जेबै, एना जे करबै तऽ तहन तऽ दिक्कत छै। किछु युवा सब सेहो छै, युवा तुर्कसँ सेहो जानबाक कोशिश करै छी। अपने मतदाता छियै, वोट दै छियै? हँ, जरूर दै छियै वोट। की शुभ नाम भेल अहाँके? हमर नाम अमोद कुमार यादव भेल। अच्छा, तऽ अमोद जी, ई जे बदलाव भेलैए, ई बदलावके केना देखै छियै? बदलावके देखै छियै देशके तऽ नुकसाने होइ छै, राज्यके नुकसान छै, सबसँ बड़का नुकसान छै राज्यके। जे जाहि बेर सरकार चेंज हेतै ओते आर्थिक स्थिति सबटा बदल बदल सबकिछु उथल पुथल भऽ जाइ छै। तऽ आओर सबसँ बड़का धन्यवाद, अहाँ मिथिलासँ छी आओर मिथिला समाचार अहाँ देखा रहल छी, तऽ सबसँ बड़का बात छै जे शिक्षित हेतै व्यक्ति तबे किछु कऽ सकै छै। अच्छा, ठीक छै। आओर अहाँ अगिला जे इलेक्शन पर आबी, आब जे अगिला जे इलेक्शन छै तऽ ताहिमे कोन हिसाबसँ कथीके ध्यानमे राखि कऽ वोट देबै अहाँ? वएह शिक्षा। शिक्षा। हँ, बस शिक्षा। जे शिक्षाके जे उठौथिन ओकर मैनिफेस्टो देखबै, जे मैनिफेस्टो अच्छा लागत हमरा आ ओहिपर उतरब तऽ ओहि हिसाबसँ हम वोट करब। 10 सालके जे तुलनात्मक दृष्टि अध्ययन करबै जे नरेंद्र मोदी बनाम राहुल गांधी, तऽ ताहिमे की अहाँके विचार? राहुल गांधीके टाइममे तऽ हम ओतेक जानकार नहि रही। नहि, एखुनका जे मतलब एखुनका जे राहुल गांधीके जे विपक्षके जे एक्टिविटीज छनि से आओर नरेंद्र मोदीके जे 10 सालके कार्यकाल छनि, तऽ की एहि कार्यकालके कंटिन्यू रखबाक चाही या फेर सत्ता परिवर्तन हेबाक चाही? देखियौ, सत्ता परिवर्तन होइ छै तऽ ठीक रहै छै। ओना कार्यकाल ठीक रहलै हिनको, किछु किछु काम गलतो होइ छै, जेना अग्निवीर लागू केलथि 4 सालवला, तऽ इहो चीज हमरा आरके किछु बहुत नुकसान भेल। अग्निवीर लागू भेल ओहिसँ नहि जे आर्मीके एग्जाम छलै ओ नहि लैल गेल, सब चीज पास एयरफोर्सवला छल ओकर नहि एग्जाम लैल गेल, कमसँ कम ओ क्लियर कऽ दैतै, तऽ ओ गलती केने छथिन। तऽ किछु किछु गलतियो होइ छै, किछु किछु ठीको होइ छै। आओर मिथिला आओर एकटा चीज ललित भैया, अहाँके तऽ हम बहुत दिनसँ देखै छी, आइ शिक्षा पात्रता परीक्षा होइ छै सी टेट, 20टा भाषाके मान्यता देल गेल अछि, मैथिलीमे नहि, मैथिलीके भाषा नहि के मान्यता नहि गेल अछि। सबसँ दुःखक बात हमरा की अछि जे देख सकै छी अपन जे ई- अहाँके ई हमरा बड़ा हिसाबसँ बड़ा जे सबसँ छै बड़का समाचार पत्र जी अहाँके ई ई मिथिलाके। ई बहुत बड़का जे छै से बात उठेलनि हेँ, जाहिमे ई एकटा मिसलेनियस जे छै से लोक छै, जाहिमे बड़ा की कहि सकै छी, बहुत अनुभवी युवा छथि, जाहिमे एक तरफ अग्निवीरके चर्चा करै छथि, दोसर तरफ सी टेटमे मैथिली नहि छै ताहिके चिन्ता सेहो छनि। 20टा भाषाके बिल्कुल चलते 20टा भाषाके बात कहि रहल छथि। सत्ता परिवर्तन होइ छै तऽ ओ नीक छै, हिनकर कार्यकाल जे छनि से सेहो नीक छनि, किछु नीक बजाय होइत रहै छै। तऽ ई भेलै एकटा जे टेस्टेड ट्रस्टेड जे युवा छै, जे युवाके सबकिछु जानकार छै, जानकारी छै, तऽ ई एहन तरहक बातचीत हमरा सबके भऽ रहल अइ। एकटा युवा आओर कहै छलथि जे किछु हमरो सबसँ बातचीत करू। की शुभ नाम भेलै अहाँके? रंजन यादव हमर नाम भेल। तऽ रंजन जी, एतहिए नकटिएके छियै अपने? नकटिए घर? इएह संसदीय विधानसभा अच्छा, इएह संसदीय क्षेत्र आओर विधानसभा क्षेत्र दुनू इएह, मतलब झंझारपुर आ राजनगरसँ छी अपने। तऽ ई जे नीतीश जीके कार्यकाल छनि तकरा केना देखै छियै, आ फेर जे ई अबैवला इलेक्शन छै ताहिपर अपने की सोचि रहल छियै? देखियौ, नीतीश जी जे पलटी मारलथि हन तऽ ई सिर्फ नीतीश जीके पलटी नहि छै, ई बीजेपीके सेहो पलटी छै। ठीक छै। एहि दुआरे जे बीजेपीके बड़का बड़का नेता जे मुरेठा बान्हिकऽ सम्राट चौधरी बीजेपी अध्यक्ष छथि, ओ कहने छलखिन जे मुरेठा तब उतारब जब नीतीश कुमारके पदसँ उतारब। हुनका शर्मेबाक चाही जो डिप्टी चीफ मिनिस्टर हुनका नीचाँमे आब काम करते हैं। बिल्कुल। जे विजय कुमार सिन्हा छथि, जे अभी डिप्टी सी एम बनलथि हन, ओ कते बेर तीखा हमला केलखिन हन। रविशंकर प्रसाद कए बेर कहलखिन हन जे गेट बंद छै। गिरिराज सिंह कहलखिन हन जे हम नहि लेबै ओकरा लेल गेट बंद छै। अमित शाह हिनका सबके तऽ छोड़ू, अमित शाह तक 6 नवम्बर या दिसंबर के आयल छलथि मुजफ्फरपुरमे तऽ कहलथि जे हम नीतीश बाबू ललन सिंह गेट बंद अइ। हुनका की शर्म नहि आबि रहल छै? नीतीश कुमारके हम किया कोसबनि? हुनकर तऽ आदते छनि अनहर जेनाइ अनहर जेनाइ। ई बिहारके तासीर छै। बिहारमे जब परसेंटाइलके हिसाबसँ देखबै मतदाताके कि कते कोर वोटर छै बीजेपीके, कते कोर वोटर छै आरजेडीके आओर कते कोर वोटर छै जदयूके, ओकर जब कैलकुलेशन टेबुल वर्क करबै तऽ ओहि हिसाबसँ कोनो आरजेडी या बीजेपी दुनूमे से कोनो पार्टी अकेला सरकार कहियो नहि बना सकैए। बहुत लम्बे वक्त से और लम्बे वक्त तक एहन भऽ नहि सकै भऽ छै। सकैए, बिल्कुल। मीसा भारतीके दैनिक भास्करमे एकटा काल्हि इंटरव्यू छपलै हन, पढ़ने हैब अहाँ सब, या जे इंटरव्यू अथी व्यूअर हेता, दर्शक हेता, ओ पढ़ने हेता। ओ जे इंटरव्यू देलकै हन, ओहिमे एकटा चीज बड़ा सांकेतिक रूपमे बड़ा महत्वपूर्ण छै। ओ कहलकै, हुनकासँ पूछल गेलनि जे कि फेर लालू यादव नीतीश कुमारके साथ कहियो गठबंधन बना सकै छथिन? ओ कहलखिन, लालू यादव आओर राबड़ी देवी महादेव छथिन, ओ सबटी विष पी लै छथिन। अकर संके अकर मतलब छै, ई सांकेतिक मतलब छै जे यदि नीतीश कुमार फेर संकटमे हेतै तऽ फेर राजदके साथ गठबंधन सरकार बनि सकै छै। अकर मतलब की बुझलियै कि बिहारमे जब तक 2 गो पार्टी नहि मिलतै तब तक सरकार नहि बनि सकै छै, चाहे राजद हो या बीजेपी हो, केतबो बना लिअ। जहाँ तक बात छै बहुत नीतीश नीक कुमार बहुत के, बहुत नीक जहाँ तक बात विश्लेषण छै अहाँ नीतीश केलहुँ हँ, बहुत नीक विश्लेषण केलहुँ। एकटा जे जानकार युवा होइ छै ताहि तरहक बात अहाँके भऽ रहल अइ। आब अबैवला इलेक्शन पर बात करू। नीतीश कुमारके अध्याय समाप्त भऽ गेलै, नीतीश कुमार कुर्सी पर बैस गेला आओर हमरा लगैए जे राजनेताके नीति आओर नियत जे छै से सभक एके तरहक होइ छै, चाहे ओ कोनो पार्टीके रहए, ओकर बातचीत पर कखनो विश्वास नहि करबाक चाही। तऽ आब आउ जे अबैवला इलेक्शन जे छै तकरा कोन हिसाबसँ देख कऽ अहाँ वोटिंग अहाँ सब करऽ जा रहल छी? नीतीश कुमार जे छै, हम तऽ बिहारेके परिदृश्यमे बात करब ने, तऽ नीतीश कुमार तऽ एक तरहसँ अपन राजनीतिक इच्छा मृत्यु केलथि हन। हुनका तऽ आब हमरा नहि बुझा रहल यऽ, बिहारमे जे 10 हुनकर जे 20-22% पर वोटिंग परसेंट छलै, आइके डेटमे 12-13%। 2020के विधानसभा चुनावके यदि अथी देखिए वोटिंग परसेंटेज, तऽ हुनका 12, 12.5, 13% आबि रहल छै। कोनो कोनो सीटपर 15-17% आबि रहल छै, लेकिन ज्यादातर 12%के अप्रॉक्स टैली कऽ रहल छै। ओ जे गेलथि हन बीजेपी के साथ, हुनको मजबूरी छै। यदि आइ ओ बीजेपी के साथ नहि जेथिन तऽ ओ जे 2019 के लोकसभा चुनावमे 17 में से 16, 17 हुनका मिलल छलनि, 17 हुनका, 17 बीजेपी के आ 6 लोजपा के, तऽ 17 में से 6 जे हुनकर स्ट्राइक रेट, 16 जे 17 में से 16 जे स्ट्राइक रेट छलै से ओ कायम नहि कर कऽ पैता। आ यदि ओ नहि कायम कऽ पैता, यदि सेंटरोमे यदि ओ बढ़िआँ परफॉर्मेंस नहि करथिन, बिहारमे तऽ हुनकर बढ़िआँ परफॉर्मेंस नहिए छनि, 45 शायद हुनकर विधायक छै, तऽ हुनका बिहारोमे रहनाइ बड़ा मुश्किल भऽ जैतै। तऽ मोदी जी, अमित शाहके साथ हुनकर डील भेलनि हन कि बिहार अहाँ हमरा दिअ आ दिल्ली अहाँके हम देब। लोकसभा चुनाव 2024मे ओ जीता कऽ हुनका 17 मिललनि। अखन तऽ किछु कतहु कतहु समाचार मिल रहल अइ इंटरनल जे छै से 16 हुनका मिल सकै छनि। तऽ 16मे से मैक्सिमम तऽ ओ जीतबे करता, 17, 16मे से 16 या 15। तऽ ई सपोर्ट करथिन मोदीजीके आ मोदीजी हिनका 2020के चुनावमे अथी 25 के विधानसभा चुनावमे हिनका सपोर्ट करतनि। लेकिन दिक्कत ई छै, यदि एतुका जनताके हिसाबसँ देखल जाय तऽ चाहे मोदीजी हुएथि या चाहे नीतीश बाबू हुएथि, बीजेपी या जदयू, ई सबके नाश कऽ रहल छथिन। कोनो चीज, एक एक फैक्ट पर हम बात कऽ सकै छी, चाहे एजुकेशन होय, हेल्थ होय, इंडस्ट्री होय, कोनो चीज अहाँ हमरासँ एक एकटा चीज पूछू, हम अहाँके एक एकटा चीजके जवाब देब। तऽ इएह नोट पर हमरा सब एहि बातचीतके बंद कऽ रहल छी जे चाहे ओ नीतीश होथि या मोदी होथि, ई सब अपन कुर्सी तऽ बचा रहल छथि, मुदा एहिठुनका जनताके जे छै से नुकसान कऽ रहल छथिन। तऽ अपने सब जे छै से देख लेलियै, एहिठाम मिश्रित ओपिनियन छै, एहिठाम प्रेम सेहो छै, एहिठाम नाराजगी सेहो छै, एहिठाम बूढ़ा तुर्क सेहो आओर युवा तुर्क सेहो। सब गोटाके बातचीत सुनलहुँ, आह्लादकारी बात लागल हैत, कारण एहि दुआरे जे अहाँ सभक बहुत बेर एहन तरहक चीज रहैए जे अहाँ सब उएह जगहपर माइक लऽ कऽ जाइ छी जाहिठाम सिर्फ लोक मोदी मोदी करै छै। तऽ हम कतहु अबै छी, ई सब गोटा छथि, हिनका सबके सामनेमे कहि दै छी जे हिनका सबके एकेटा चीज कहने छलियनि, अहाँ सब दिल खोलि कऽ आलोचना करू, खाली असभ्य भाषाके प्रयोग नहि करब। की सएह कहने छलहुँ है ने? ई नहि ने कहने रही जे ककरो पक्षमे बाजू, ककरो विपक्षमे बाजू। तऽ ई रहैए हमरा सबके रिपोर्टिंग। पुनः कहि रहल छी, जिनका लगैए जे हमसब बायस्ड काज करै छी, एक दिन हमरा सबके सङ्गे आउ, अहाँके पूरा खर्चा पानि हमसब उठायब। चलै छी फेर कोनो दोसर ठाम और फेर एहने सन रिपोर्ट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबै छी। ताधरि सहयोगी स्नेहा झा और सरोज मिश्र के संग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।